सुनो ना, हम छी सुशील। कहलिए गा हमरा ओना कैला पकड़ै छै कह ने। सुनो ना, हमरा कनिया के जे है ने पेट में दर्द करे बुझलह। डूब त दर्द करी त तू जतबिही कि हम जाके कथी करी तोरा कनिया के? तू कनी जाने सुनै छ ना, कनी नून जे पढ़ि दै दह हाँ। त खिया देती त ठीक भ जेती। नीचा कथी तकै छ? रेसा की भेल? जिम्मेदारी हौ। की भेल? आय ई कनिया के बहाना जे हमरा घर में से घुसे छै जूता चप्पल लगा के, तोरा कनिया के तोरा मन में कथी हौ? आय जूता में कथी है? रेसा भाग हमरा घर से धरबे के ना। कथी है जूता में? जूता खोल, सार जूता पे खोल। कथी है जूता? जिम्मेदारी रही का आदमी हमर घर सार जूता चप्पल पहन के घिना के चल अबैया। ये नून पढ़ाबैया। पढ़ा अभी हम नून पर सार हम मिर्चाई पढ़ा के खिया देब हम। सार उल्टे दिया पुता होतो। हां पढ़ जी ते गाज ना त हमरा घर के कहीं अस्थिर से होते ना कि एना के जूता चप्पल लगा के चल लेता। जे काम में चल अभी तो वहु लगे यहाँ केहन केहन बात जे बजै छै जे घर अंगना में केओ अइबो न करे। सब भले नहीं अभी है, नहीं अभी मंजूर हमरा घर में जूता चप्पल लगा के तो सार के हम सीधा कोइर देबै। कोइर दै छी। कोइ रहे। फोन आबि गेलै। केकर फोन आबि गेल फेनो? ये हमरा भाभी के फोन है। भाभी के फोन है? बात करू। हेलो। हाँ, गोर लगै छी भाभी। भौजाई है? हाँ। कथी कहिए? कथी कहलिए? कुछ भेले तो नहीं है? हाँ, ओतै छियै। हाँ, दुनू कहै छियै। कथी कुछ भए गेलै से? आबै छियै। हाँ, ठीक है, ठीक है, आउ, आउ। गाड़िए में छियै तऽ पहिले फोन कर देबे के चाही। अहाँ गाड़ी पकड़ ले तब फोन करै छियै। भगवान करे सार गाड़ी उनट जाए। ठीक है, लल्लू ना, आउ ना, हम वेटिंग करै छी अहाँके। होते होते आओ सब कोई। ठीक है, ठीक है, होते लो। कथी कहली? सब कोई अभी है? ये हमर भैया, हमर भौजी, हमर भतीजा तीनों आबै छै। ये तो वो ना कैला दांत फाड़ फाड़ के खुश होय छै। अभी छु त एको रति कोनो होय छै रसगुल्लो लके आबै छै दुइयो गो। ओ त ये अहाँ त रसगुल्ले पर ध्यान है, ई नहीं सोचै छी जे कते साल के बाद शहर बाजार के है, उ सब के ना रहै छै, ओकरा सब के रहै के तरीका अलग है। हमरा वही सब के दुआरे कहै छी ना भले वो आबै। ना नहीं कर, हमरा छल बदल करै छै। ये ओना कैला यहाँ पिताई छी। सुनू ना, जाउ ना 1 लीटर तेल ल लेब, करू तेल तरुआ बगुरा कनी उल्टा ए, दै छै। तरुआ भगरुआ अभी रास्ते में सरायु दे तरुआ त ये भगरुआ। भूख लागलो थी, कनी नाश्ता पास्ता कथि कथि बना देबे। जाउ ना कचौड़ी तोड़ी छानि देबे तोरा कनी। तोरा ढवा है उधारिये ल लेबे। जाउ ना उधारिये ल लेब। आ सुनू ना, ये बड़का वाला आलू ल लेबे 2 किलो। तरुआ तरुआ बनाबे। आँय? हम त कहै छी सुनू ना, रात में तरुआ बना देबे। ये नाश्ता बना दै छी आलू के उसैन का जे तरकारी आ कोन तेल लेबै? सनफ्लावर के करू तेल? मसाल तेल ले। ई त यारो हमरा दिमाग चाट के धऽ दै हवा। चल बेटा, यहाँ घर दीदी के। दीदी। हाँ। मेहमान छियौ? कोना छियै? बुझा? गोर लागै छी भाभी। गोर लागै छी भैया। खूब खुश रह। गोर लागै छी। केना छी? हम बहुते नीक छी भाभी, अहाँ केना छियै? हमहूँ ठीक छी। आबे लाबे ने भैया बैग। बैठ। ये सुनू छै ना। बस में मन केना ने केना। या चलि ले भैया सब। ये। ओहिने बैठ रहली। या छिया। लू बैसू। ए सरोजनी के त बड़ी जामुन बना के रखने छियौ। घर वाली हो केकर है? हाँ, घर वाली केकरे है से हम बुझबे करे छी ना, अहीं के है ना। केना छै पाहुना, हाल खबर कहू ना? अयो हाल खबर बड़ बढ़िया है, अहाँ के केना है? हमरा ठीके है। अहाँ जामुन बनल छी, आ ओ महाराज हमर कठ जामुन बनल है। कठ जामुन? हाँ, आ नहीं बुझै छी कठ जामुन? नहीं बुझलू। छोड़ ना मेहमान रहते मजाक करबे। मजाक कैलिया। ए, कहलिए चले ना भैया घर में कहीं नाश्ता पानी बनेले छी, नाश्ता पानी खा लाम ना। हाँ, होते होते अखनी एक छिन चलू ना। एक रात पहले रही भूख लगले। हाँ, तो हो भूख लागल। ओते दूर के सफर में भूख नहीं लगती। चलो ना बाबू, चलो बाबू, चलो, चलो बाबू, चलो। अरे अरे बाहर घर के तो ये सब कथी बुझा जाए, श्रीलंका बना देने है सर। ई पूरे कारी कपड़ा पहन पहन के, कारी जूता, कारी कपड़ा, कारी चश्मा, कारी मुंह सारे। एकरा कोन उपाय करू? ई मौगी तो हमरा घर के हो। भगवान, भगवान माफ करिया, हे देवता, एगो साँझ देवता माफ करिया, एकरा कोन उपाय? ये सुनू तऽ कनिका। हाँ, कहू ना। कनी कनी अथी नाश्ता पानी कराबै छलियै। सब नाश्ता तोरा निकालि देबी मोगी दुइये गुस्सा में। कथी कहलियै? आय ई कथी है गे? ई रावण खानदान के रावण भ के जे हमरा घर में जे उखला बम जे करे छै। ये हम बुझी छी अहाँ कथी लागी खिसियाइ छियै। जूता चप्पल कारी कारी सब पेर खाली वही लागे कि ने? हाँ वही लागे ना, तो ओकरा जूता चप्पल केला ना बहरा निकाले कि सीधे देखी तो भगवान। ये देखियो शहर बाजार के हमर भाई भौजाई है। अब के तोहर भाई भौजाई है शहर बाजार के, हम तो छी गांव के ना। एक दिन के देवता माफ कर देती ओते नहीं घिनाओ बुझली, कथी सोचती वो सब कनी मन। देवता एक दिन के मुरई जगह तक नहीं देतो। हम गोर लागी माफी मांग लेबी देवता से प्लीज अथी करू किया तू हमरा लगन से जो तू जो हे कनी मुंह के तू जो ना कथी करू। इहो मौगी हमर बात ना बुझते। इस सार सबके तो देखे के हमरा ब्लड प्रेशर हाई होइए। हे भगवान कोनो बुद्धि देहो जे सार सब भगतै। हाँ गोर लगै छियो। रुक रुक सार के ना तो 2 दिन से बेसी हमरा घरे रह जाइ छै। चलू बुची एहि बेर चलू ने घुमै ले हमरा आर संगे। यार घर से कहाँ फुर्सत होई देखी नहीं छियै। ए पूजा के जिंदगी में कहियो फुर्सत नहीं मिले। हम भैया अकेले हम घर में छी, दुइया कोई छीते छियै, एमहर ओमहर के कर दी फेर चल जेबै त मार के तू सब हेले बड़का आदमी। हां सही ठीक कहे। ई छड़ा त यार विकपात भ गेल है। चलू ने 1 महीना रहब अहाँ मेजबान दुनू गोरे। केना हम जे घूमऽ लागी दुनू के घर छोड़ के? हमरा घर देवता के नियम छै जे भोर आ साँझ दुनू साँझ पड़े के चाही। साँझ त कोई the सके ना? नहीं हो आउटी आदमी क्यों नहीं दे सके। हमरा पड़ोसी और नहीं the सके। अहाँ हमरा आर के एना नहीं, हमरा आर के तो घूमे ले चल जाइ छियै ना तो कोई the देलक नहीं तो छोड़ देलक। ले ओतने नहीं कोनो जे हमरा सब होते गलती जे भ जाय है तुरंत चल मेहमान पीयूषा एले भेल अहाँ सबके भोजन? हां भोजन भऽ भेल। गेलै। बतका भऽ रहल है। हां आ ना बैसू ना अहाँ। बैसब बाद में हमरा भोजन दे। ए जाओ दे दो दही दही पहिले मेहमान के भूख लागल खा ले। हमरा लगा दै छी के? ठीक यौ मेहमान लेकिन पक्का पुजारी है। हां सब कुछ माने है देखू अखन देवता के पूजा करे। कथी कहै छी? कहली बा ई जे सार गरुल सब हो ई सब नहीं जतो। आब ये कै दिन रहतो? 2 दिन तो भ गेलो। 5-6 दिन औरो रहतै। कहिए हम पूरा गाम घर घूमि ले चौरी चाचर तकर बाद चलि जायब। 5-6 दिन औरो रहतै? हाँ कहीं कनी चौरी चाचर घुमा दे के लागी, हरियाली सब देखे के लागी कनी घुमा देबे ना तो चलि जेतै। 5-6 दिन औरो रहतै? 5-6 दिन? हाँ कनी अनी आता रुको अबै छी कनी देख ले के। हाँ जो ए 5-6 दिन औरो रहतै? सार हमरा तो कुछ सोचऽ पड़तै, नहीं तो सार हमर घर के घिना देत, नाश्त कर देती ना। मेहमान कते नीक से पूजा करे। हां बड माने छै यौ, हमरा लागै छै भरि दिन पूजे पाठ में चलि जेतै। तऽ बुझी पूजा पाठ एते न करी हम ओते न करी त ई करी हम। ए बड़ी सावधान ठीक है पूजा पाठ के जरूरी है। बड़ी निमन कथी भऽ गेल? माइक में कोनो पूछ बोली कि बाउन के केना करी लो कथी भऽ गेल मेहमान के? कोना कहै छी तोरे माइक में कोन गलती फेरो भऽ गेल हम पूछै छी। कथी भेलै महाराज कहू? कोन गलती भऽ गेलै हमरा से बाप? गलती भेलो ई सब के हौ, ई के हौ? हमर भैया भौजी भतीजा। ऐ चाचा ई सब के हौ? ऐ गरुल जका हमरा घर में की करै छौ? करुण जका नहीं घूमे फिरे ला हमरा गाँव। ओए घुमेला त घुमेला फिरेला हमरे घर में लोवा। ऐ फिरेला चौड़ी है कि हमर घर है। ऐ न छोड़ो, ऐ न छोड़ो। कनी सबर कर कनी अपन अथी में रह। हे कारी मुंह, हे कारी कपड़ा, हे कारी पैंट, हे कारी जूता हमरा नहीं चलै छौ। हमरा घर में ए कारी आदमी के कैला घुसा गेल? शहर बाजार में रहे बाजार भूल चूक भऽ गेल माफ कर दो। ए ई शहर बाजार न हौ, माफी के नाम हमरा देवता गलती भऽ गेलै हे कटा घर वाली हे कटा ऐ सार माफ कर दे। अब ये एक बाप के बेटा से तो चश्मा खोल। ऐ सार एक बाप के बेटा से तो फटा कपड़ी वाला शर्ट खोल। ऐ जल्दी खोल। ऐ मौगी तू खोल। ये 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 महिला देवता कनी अति ऐ खोला। ऐ खोल में की करे की खाओ। ऐ सार सब कोई कपड़ा खोल। कपड़ा खोल के हाथ में लेके हमरा घर से निकल। ऐ नहीं तो जरा ऐ भौजी कनी औ सेवा औ साखी रही हो। औ दीनानाथ ब्राह्मण कनी सब देवता महाराज गलती भ गेली आब नहीं होती गलती। जाइ छी खोल के आब जाइ छी। खोल के अभी खोल। नहीं, नहीं। ऐ हमरा सामने में खोल। खोल कपड़ा ऐ केना खोलतै हाय जल्दी मारू तना खोल लेकिन जल्दी खोल। गाड़ी आदमी हमरा नहीं सोहाय छौ। कुछ नहीं कथी करू ओ बेटा गलती भऽ गेलै ओ हम सब ई सब नहि बुझने छलियै माफ कऽ दे। माफ नहीं बुझै अभी छलियै। सुनना ही छलियै हाँ। लेकिन आइ साक्षात देखै छियै रे माफ कऽ दे गलती भऽ रे गेलै। सर रे रे तू अंग्रेज के जन्म छै। आय अंग्रेज के जन्म छै। शहर बाजार में गेले कत से? गांव से गेल छै कि शहर बाजार से? आय जन्मल कत के छै? गामे मे। त गांव के छै त अपन संस्कार भूल गेले। आय अपन देवता के नहि चिन्है छी। हो देवता माफ कर दो। हाय माफ करबाओ। आय माफ करबाओ। आय त तोरा कुछ कुछ के खाबो। कुछ कुछ के खाबो। की करऽ पड़तै कहल नहीं। की नहीं करे पर तू कपड़ा खोल। कपड़ा जाइ छी घरे खोल के तऽ। घरे खोलबी। आय के बाद कान पकड़। ये भौजी ये भौजी साड़ी लगा दो। कान पकड़। अब बोल के आय के बाद हम यहाँ काम नहीं करब। आइ के बाद यहाँ काम नहीं करब। ये भौजी चलो हमर साड़ी दे छी हम पहिर लो। चलो भैया एकर वाला कपड़ा दे छियो। चलो बुआ। गलती भऽ गेलै आब कपड़ा चल चल बेटा चल। हे आब अपन हमर समटा आब नहीं कोनो गलती होते आब। ये हमारा तू तू ये हमारा तू ये बोल। तू ये हमारा हमरा सामने में आ। उ सब गेलो हां पक्का गेलो चल गेली आब। चल गेलो कपड़ा चेंज करवा दे छी देवता आब अपन। चलि गेल हौ। हां ले आब हम चलि गेलियो। चलि गेलियो। नाटक करै छलियै। नाटक नहीं करती ते सार सब कपड़ा पहनतियो। ये माय ये माय अहाँ तऽ बा चुप धीरे धीरे बोल। ओहि सार सबके कही काला कपड़ा काला पैंट काला जूता हमरा देवता के नहीं चलैया। काला मोगियो न चलैया। तू कनिका उज्जर से वही दुआरे हमर बाबू तोरा जोरे बियाह कर देलकौ। कहीं जे कारी रहिते तो वही दिन में तो हमर देवता मसोड़ दिते। बाबा हाँ ओकरा निकाल। पठाइए दै छी। निकाल न त तिराई त हिये भ जतौ। निकाल निकाल। भौजी ये।